ए, कोई ना है भिखारी पर दया करो आई के चिल्लाए हमें एते आ सुन पगली गे पागल कहैया जमाना चुप आ सुन पगली गे पागल कहैया जमाना हट निकलो घर में से पट दा अंगना में चले ले भीख मांगा छी त गेटे पर आके जाए ना बस एते जल्दी भूल गेली कथी एते जल्दी बाहर निकलो बाहर निकलो हम तऽ बहरा निकलि जायब मुदा अहाँ अपना दिल में से हमरा बहरा के ना निकालबै अहाँ छियै अहाँ के पावे के लागी कोन कोन करम न कैली 10 बाजी हम कहले छी अहाँ 50 बेरी करबै ना तऽ हम जे है से भिखारी के रूप में कोरीबा के रूप में चोर के रूप में डाकू के रूप में गधा के रूप में घोड़ा के रूप में हम अहाँ से मिले लागी अबे करब अहाँ के कहले हम आब अखने हमर सास ससुर हम अहाँ के कहने छली ना कि कोनो रूप में हम चलि आयब हमरा उसे कोनो फर्क नहीं पड़ निकलो ना घर से लेकिन हमरा फर्क पड़िया हम अपने अपने सास के देब तो घर से निकाल अहाँ अपना साउस के जे कहबै तऽ बदनामी यही के होई बदनाम करे जइलिए आब अहाँ जे बुझू अहाँ केना हमरा भूलि गेली हमरा से बियाह नहीं कह के दोसर कोई से बियाह कर जेना लेली सब भूल ही तेने निकलो ना घर से बेसी हमरा लाथी नहीं करू तोरा के मन ने रहियो दिल से भगवान गे छीन ले ले तू हमर पूरा अरमान गे बुझलौ ना अखने हम अपने सास के बताएब ना तो की करब से ठेकाने नहीं रहत अहाँ अपना सास के मंगाओ चाहे घर वाला के मंगाओ चाहे ससुर के मंगाओ मुदा हम अहाँ से फेनु बियाह करब तऽ करब ए हमरा रात के चैन दिन के नींद सब हराम भ गेल है बेसी बकवास निकलो ना घर से निकलो हम नहीं निकलब पूजा वो ना हम अहाँके कहै छी चलू हम अहाँके एगो हटले घर बनायब ओहिमे सिर्फ अहाँ रहब हम रहब हम काम करे चलि जायब तऽ अहाँ हमरा एना कऽ के इंतजार वो करब ख्वाब नहीं देखो तू तो हमरा घर से निकलो सबसे पहले ई खुआब तऽ अहीं हमरा देखैने रही ना जहिया देखल रे तहिया आब नहीं ही किछो याद करू पूजा यहाँ याद करू जे गाछी में दिल बना के एक कतारी हम अपन नाम एक कतारी अहाँ के नाम लिखने रही मेटा गेल होती बेसी हमरा निकलो ना घर से मेटा गेल है गाछी में दिल में नहीं मेटाइल है कथी कर सकै छी हमरा लागे हालांकि हाँ? हालांकि हम सब कुछ कर सके छी निकलो हम पूरा घर में हूँ। तेरे प्यार में मैं क्या क्या न बना पूजा कभी बना कुत्ता कभी कमीना से नाच पड़ी जो निकलो निकलो हमर बुढ़ा जाग है बुढ़वा- कथी के हल्ला होइ छै नहीं किछो बाबू भीख मांगने आयल है भिखमंगा आयल अभी हम अहाँ के बुढ़वा के सब चीज कहै छी फुट्टा कथी करबे सुन तू कथी कर दादा ना चलि जेतै अहाँ लागी हम कनिका सब चीज भीख कऽ सकै दादा चलि जेतै की छी अहाँ करबै लागी हम सब चीज कऽ सकै छी कथी मुर्गा बनि सकै छी बनि सकै छी, बनि बन सकै- मुर्गा हम बजू तऽ तऽ बजली कहाँ अंडा पारू आबा अंडा पारू ना तऽ अंडा केना के के होतै कनिया हाँ ओ अंगना में बुझाइ छौ मुर्गा केकरो आयल हो नहीं नहीं रोड पर बजी बाबू सुन ना अंडा दै छी मुर्गा नहीं दै छी रोड पर मुर्गा कहीं अंगना में आ तो अनचिन्हार तो झाँप दियो। मुँह मुँह राख दू ना वाह वाह कुत्ता आलो हो अंगना नहीं में अइले कुत्ता बाबू नहीं अइले बजे हो नहीं अइले पक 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 तुम हमर घर उजाड़ निकल पक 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 मुर्गा के मार देती कुत्ता पक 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 कन्या पक पक ओ पक पक बुझाइयो बुझाइयो बता को अंगना में चले लो कुत्ता मार देता है अब अब मुर्गा बता के झाँप दा झाड़ दे कौन बच्चा खसवा के पूजिया बदल गेलही अभी जाके सब- के पूजिया बदल गेलही कथी कर सकछी एतबे अब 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 जे है से हाँ अहाँ लगे टीवी बन सकै छी टीवी हाँ। बन के देखा तो केना के टीवी बनी ए, नमस्कार ये आकाशवाणी की पटना केंद्र है अब सुनल जाए गड़बड़ में धड़बड़ समाचार आई मच्छर लोग पे हाहाकार मचल धीरे धीरे बोलो संपूर्ण मच्छर सब स्वास्थ्य मंत्री के चेतावनी सेहो देने बोल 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 टीवी जो मच्छर आ मच्छरदानी के प्रयोग नहीं हटाए तो संपूर्ण मच्छर सब मच्छरदानी में घुस के आ आत्महत्या करे के चेतावनी क्यों ना लो। हमर बेटा रवि सोम मंगल बुध बृहस्पति आ बेटा शुक्र। अब सुन ना। कहू ने कथी कहै छी? आ शुक्र देखला कनिको दुख नहीं, शनि कहिया आते? 2 बरिस के बाद शनि अबैया। आय देखी मैं गलत बात। कमाइ छै की सब शनि के? कैला बजेला? हाँ बेटा बदलली हो। हाँ। हमें अपन रैम से लगा शुक्र देखला मुंह देखे लागी। गाजा बेटा गाजा। ज्योति है दौड़। आ भरि दिन कतऽ रहै छी मुंह देखे टाइम में आय? आय खाला। हाँ। कमा के देने छी खैल कहिया एते के कतऽ सब जोर चित कर सकते बुढ़िया के ले। आगे हम परवा छोड़वा ले। तू जे एना बजै छै ईमानदारी कहै छियौ एकदम बिल्कुल बेकार लगै छै। अहीं बड़ सही छी अहीं एते लका करबी कथी आय? ई रवि सोम लका शुक्र तक लका करबी कथी? अब बेटा होगा मूल धन अब पोता पोती ब्याज हो। कमाए तब ना रहत ब्याज। आ भूख मूल लागल हो। भूख आय खिचड़ी बनाए एक बारी। ललकोआ। नहीं। कठौती में दाल हो गई ना ना सब खा जाओ। हाँ। छिट्टी में गोर ले ना छिट्टी में। जो ना माल जाल जगह खाइए जो ना। जो माल जाल जो जगह। ना खेल ना। जो ना खेल ना ना। कथी करै छै? खा ले जो। नहीं मैं सुन। कथी? ए भौजी छियै भौजी दूरे बे। के छियै? ए हम छियै असगरुआ। ये निया ना कथी है? आ नहीं ए ए भौजी। कथी भेल? अरे अहाँके बेटा एते बड़का भऽ गेल। तऽ की? अतबे टा के रहू। अब ना बढ़बे बढ़बे देखी तऽ ली भौजी हमरा कुर्ता सियाबे के है। लुलहा जी के केना एना करे? ए की कहिए बौआ एक आँख में घाव भऽ गेल किसी पार घाव। अय्या। अय्या, अय्या, अय्या। अरे हे भौजी हे ये ने बेटा रखने छी। कहिया भीड़ भाड़ करै छी? कोमरा के बेटा सज कोमरा है। कते मोकाई कथी मोकाई? हे तऽ घाव महकती ना तऽ मीठ लगतै। आय चाची में ले रे। बड़ा बज छी। हे पीज बहै छी अब तू ले लो, चाट ना। ये ई हमरा बेटा कोना जे कैली तऽ है। हे अहाँके बेटा है कि अथी है? ये अपन के घाव अपने चाटब। अपन घाव हमरा हाँ। चटै छी तऽ चाट ली ले लो, चाट ले तू। कुर्ता हवा कुर्ता सियाब। हाँ कुर्ता सियाबे। नाप नाप नहीं ले लिया। नाप नाप देब अहाँके नाप हमरा कोनो घर में हवा। तऽ नाप ना हवा। ला ना मम्मी के हम नापे छी। तोरा बुते नहीं होते बिगड़ उगड़ जाते। हाँ है नाप ना ले ना नाप ना ले ना। ले अहूँ पर। हे अहाँके एक नंबर बदमाश है बियाह कर दियो। भेल है अपन भेले बियाह करू जे नहीं भेल है से। ई हवा बहिन नहीं मजाक करिए। मजाक करिए। बजे गुदगुदी लगैया। हाँ मेरे जी तो गुदगुदी लगे। बढ़िया से ठाड़ रहब कि नहीं रहब तो स्थिर से रहो ना। बर्दाश्त नहीं हो बर्दाश्त नहीं होइया। फूल लेबे कि बा हाफ लेबे? फूल। अई गर्मी में फूल पेरबो। जाड़ो महीना के लागी। ए कपड़ा बिगाड़ भी ना मुझे बिगड़े के ना चाहिए। लाओ ना नाप दे छी। नाप ना। स्थिर रहो ना। गुदगुदी लगे है बाबूजी। अखन घाव नहीं दुखाए? जान जान के देखी ना। आदमी जी का नहीं करी गे। हाथ ऊपर करो। आय। हाथ ऊपर करो दुन्नू। बाबूजी ये नहीं होय। घाव है। हे रुको ना केना को बच्चे गेम कहाँ के ये मर घुस बर्दाश्त नहीं होइया। पागल तागल भऽ गेलै की? की कहियो बड़ गुदगुदी लगैया। अब हम भौजी सब मेरी तो हाथ ऊपर करू ना। भौजी घाव है में। घाव होइए जे आबै। हे स्थिर रहो ना केना को दै छै बेंग लेखा। नहीं हंसाई तैयो जान जान के हंसी। बर्दाश्त नहीं है भौजी। कहियो नहीं कपड़ा सिबा जाइ छी टेलर में। बर्दाश्त समझ सीधा से बड़का दाढ़ी वाला सब। हाथ सीधा करू ना। ले ना। हाथ सीधा करू ना एना। ऐसे बेसी न होती नसे पे घाव है। एना नहीं होती भौजी, ये देख के नापो ना यहाँ। तो ये ना का केना नाप सीधा कर। आइए से में नाप कहीं ना भाग अरे नहीं हाथ। ये घाव है तो लू आ भेल। हम भऽ गेल। ये जा कुर्ता के लंबाई कते लेबै? आ जते मन होते ते दे दियो। कते लेब? ठेहुना से ऊपरे लेब हल्का की केना ठेहुना से नीचा दो? करेंट नहीं हम दै छी अहाँके, तार में नहीं सटाबै छी, बुझली आ कि नहि? ठेहुना से नीचे दियो ना, कको भेल दी हमर। आ, काकू कहियो कहियो जाती समझिया ना। आ कहिया लो भऽ तऽ गेली, तऽ कहिया आउ? आउ ने परसू। आ कते रुपया सियाई लगतै? 500 रुपया। हे, अहाँ कपड़ा एगो सियै छी कि हमरा पूरा घर के कपड़ा सियै छी जे 500 रुपया? तऽ कुर्ता सियै छी, कथी पजामा सिया जाइ छी से? हमरा भैया के बियाह रहे तऽ 500 रुपया में लड़की वाला के पूरे कोई के कपड़ा सी देलकै। हाँ ये पूरा खानदान के सी देलक, सजावलू कपड़ा ओकरे ले सिया। हे, बोलना कैला बजै छी भौजी, 500 में कपड़ा खुजी छी? तऽ सिलाइयो नीक देब कि नहि? काजो बाटम सब। 500 रुपया नहीं दे, 300 रुपया दे। कथी है जे कोन दादा है? हे। ला जा। हे, लाउ 450 रुपया दऽ देब। 450 नहीं दे, 325 दे। हाँ कौन आदमी है? केहन है रे? 325 में सी दियो ना भौजी, बराबर के कस्टमर छै। कहिया आउ? आउ ना परसों। अच्छा होते, बढ़िया से सी देबी, बिगड़े के ना जाई। जाओ ना। हाँ, जाना। 325 में। कैला तऽ बियाह में देबी पहन के कुर्ता। हाँ जाओ ना, एहि कुर्ता लऽ कऽ बियाह कनि लऽ जाइ तऽ लऽ ने जाइ, पुरान भेलै तऽ आब कते दिन अथी होतै। है, ई कथी है? है कथी है? हाँ? आदमी तऽ छियै, आब कथी है? हे, अहाँ के ओना के रही कहि देने हम आदमी में छी तऽ कथी छै? आदमी छी तऽ ई है कथी? है कथी? हाँ? गमछा है, कुर्ता है, हाफ पैंट है। केहने कुर्ता होइ छै? तऽ केहन कुर्ता है ई? है, जब अहाँ के सीखने नहीं छी तऽ सीख के ये ना के डेढ़ बराबर के एगो छोट एगो बड़का के सीख छी है। हमरे समझाबी। फिर ये में सीधे छी अहाँ। हमरे हम समझाबी। अहाँ के कथी बुझै छियै? जाहि दिन दिन बाय आयल रही तै दिन के ना के एना का हम नपबै छी आ सही सही नपने छी अहाँ। हां, हाथ खाली सीधा कर ए, ए, दे। ए, कथी ला हल्ला कर छै? हौ, ई तोहर घर वाली बुझै छियो घर घर के कहले ना छा, आ तू अपने बूढ़ के छा तऽ एहने घर वाली रहतै। अच्छा, कथी कथी के नहीं? कहि दै छियै शान सिखा नहीं देखावा। कथी के शान सिखा? एगो छोटा एगो बड़का सीधे लगा। त कथी हम केना जे बढ़िया की में लोग तऽ हमरे देखे हंस देखो तऽ ई झुल्ला। गते मन अपने धरा तो झूला से आइलिए। एहिमे तो अपन बाबू के घुसा ली। तोरा नानो के घुसा देबो। हे चुप। ए, हम पूछै छियो, जेहने नाप देबो तेहने ने सियतै। हे, केहने नाप देली? हम कोनो टेढ़ बगला छी? त टेढ़ बगला बगला छी। छी। कपड़ा कैला सिले हसे? तू चुप, तू एकरा तऽ अपना 25 दिन समझाबै छियै। तू तऽ जे आदमी छाड़ा के छेड़ नियर छा। छाड़ा छेड़ सबके कपड़ा नहि सियला। हाँ। ओइ दिन रहे त ओइ में रहो। हे, तू चल, हम पैसा लाओ। केहन बिना पैसा? देखो या ई हे, पैसा ना घबरा के। ए, कथी के पैसा? कपड़ा सिने से? आ, कपड़ा के पैसा लावा या सिलाई के पैसा लावा? हां, आ तोर मुंह के पैसा लेबे का? आ कहि जे जुरे रे केले तऽ हम के के कहबो? हल्ला नहि करैया से कहने छियो। तू बेसी मारी जा। लोले काटि देबो। कथी? तू दो हमरा घर आबि के तू बहुत हल्ला करबा। तू धक्का देबो तू? तऽ धक्का नहि देबो तो। हैं? दोसर के घर आबि के हल्ला करबा। धक्का देबो। धक्का नहि देबो। भाग एहिसँ। धक्का लेबो। जा एहिसँ। हमरा घर में देख, कहि दै छी व्यक्ति व्यक्ति कह देबो। आइ के बाद एला हमरा टेरा पे त मुंह नोच लेब। हां, ये एकरा टेलर के ना मुंह नोच लेते का? नोच के देखा ना कनी। नोच के देखावा ना। जा तऽ चुप। हे, कथी है? हमरा ये बेटा तो के जा एहिसँ। जा कथी एहिसँ। छियो? भाग एहिसँ। जा जा जा, हे, गले भागो। हे, जाओ हमरा कोमरा नहीं त मार देबो हम। ओ लोग सब मारे छी हो। लोक सब के हल्ला करबा। गला निकलो। कहिया निकलू? आदमी का। हल्ला करबा तो या। बेइज्जती बेइज्जती करके धा देबी हम। बेइज्जती तू एहन कपड़ा के सीते ना करा देबै ले रहो, कोढ़ी फुटल त कथी लाई ले? तोरे कोरी फुटतौ। ओइ दिन रहो फुटल त करा हाथ टेढ़ रहो। तोरे रहो फुटल हाथ एना ना फुले। त करा रहो हाथ टेढ़ दे। जो जा। हे, मार दे, धक्का के लगे जा। भाग हमरा घर। निकल। हे, भाग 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 एहिसँ। मार दे नहीं तो। भाग एहिसँ। भागा एहिसँ, आइ भागा दिन एहिसँ। हमरा घरे कपड़ा सियाबऽ अबै है। टेलर वाली बनी है। भागा जाय जैसे क्या के बाद एला तो मुंह नोच ले। ये तोरा टेलर में पाई दे देतो। हां, सब पता ही है हमरे। टेलर वाली बनी कहा पर टेलर वाली अभी है। अब ये सीखे हाई ना टेलर वाली बनी। जा। अच्छा। हे जा के भागले ऐसा। चलिए। सर कहियो अकेले में पकड़ ले तो कपड़ा जगह देना सींच दे सीध देबो। तेरा पुण्य ओकर देह टेढ़। के तोरे टेढ़ हो? तोरे टेढ़। तोरे टेढ़ हो। ए, हाथ में भाग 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 एहिसँ। चलू नहाय देबो। तऽ चलते तऽ छी गोर दुखा गेल। अहाँ के जे बाजार में लऽ जाइ छी ना तऽ ई की नाम ओकर तू राति में जाइत देला से। हां, चलू चुपचाप घरे। चलू, लेट चुपचाप होइया। घरे। चल चीज कर भाग। जे जे कहै छै से से किने तो ने की में देली वो? ई हम कहलियो हा चोरनी के जिद। अरे तू नहीं कहली कि बिस्कुट खा? नहीं। कपड़ा वाला लोग तो कपड़ा ले तो ये ले तो आइसक्रीम ले। तो किन दी तो ना। तोरा देखा जिदाना है। ए जे कहले किन दे से चल। किन दे, अब किन दे पड़तो। रे किन देबो चल ना। किन देबो ना। किन देबो, किन देबो चल। चल। चल ना किन देबो। चलू जल्दी। चलते तो छी ना दोसर खोजे ना ले। ओ ओ कथी? ओकरा बजाबो त। ए ए ए ए ए रुकू त कनिका। कथी चिन्है छी? चिन्है छी। कथी? एगो बात कह के चले। कह। हैं? हे पप्पा आज देखलो तोरा हम अते जिद क के कतू नहीं किनबेलियो। आइ कह न त। त आइ एगो बात कहै छियो। कह न। उ बुढ़िया किनदा ना। बुढ़िया की? हां। रे किनदा ना ओइ बुढ़िया के। पागल छे आदमी कहीं किनलिए वो बुढ़िया, भगवान हमरा तू के सुन। हमरा किनदा। रे वो मुत के किनदा ओना में जिदा बच्चा है तो हम किन्ना हम हे भगवान उ सामान है रे। बिस्कुट किन देलु, किन देलु? बिस्कुट नहीं बुढ़िया किनदा हम एमे डूब जेबो। भगवान रे तोरा पैंट किन देबो छोड़ न नहीं जिद कर ना। वाह देखी छौ बिकाइला चाहिए। हैं कथी ला रुकले छी? कथी ला रुकले छी? ए नौता रुक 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 ना जिद नहीं करना। कारिक बाबा के मान के हम बहुत गलती कैली। हम कारिक बाबा के नहीं रहती मान ले आ नहीं जाए से तोरा जका बेटा रहती कारिक बाबा हमरा देने। बात कहाँ छोड़ो ना बात करो ना। हैं कथी ला रुकले के छी? ए तोरा चिन्है छी है ना तू कथी ला रुकले? देखा के सुन ना एगो बात कह। हैं? है बहुते मानदान के बेटा भेल है हमर बड़ जिदाह बेटा है। कहलियो है त हम कथी करी? गे काकी कुछो नहीं कर सकै छी हमर बेटा तोरा किनतो। तोरा किनबे तू, तोरा किनबे तू। कोही बाबा जब खसुआ ई हमरा किने के ओ का दौ रे? हमरा की नहीं अब भेलो ना मन खुश भेलो ना रे बेवकूफ रे। उ बुढ़िया बिकाय वाला है नहीं बिकाय वाला बुढ़िया? बुढ़िया नहीं बिकाय वाला है। नहीं तो वो जोन के गोर की दांत वाली के किना दा। भगवान रे रे कुपतरा रे रे तोरा दिमाग नाम के चीज हौ ना। गोरकी के आप किन दा रे कुछ जेबो तोरा भगवान कितना करी है। वो गोरकी बिका जे तो हमरा था है। रुक रुक आ सुनू ना हे सुनू ना। हैं कथी कहै छी? है एकरा सुन के कथी है? नहीं कुछ है सुन ले। कथी कहै छला माई? नहीं कुछ है ये मरा नहीं है। ये हमर बेटा है बड़ दुलारू बेटा है। तो बेटा तो हम कथी करू? अहाँ बहुते कुछ कर सकै छी। हम कथी बेटा यहाँ का कुछ करू हम मता नहीं से। अहाँ कते में बिकबी हम कीनब अहाँ के। खसुआ कथी तो सामान देखै छै आलू भंटा देखै छै। हां धर दे माई। बाबा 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 रे रे कथी बुझै छी? कथी बुझै छी? आ सामान बाबा बाप के बिका गो बाप के बेच गा आ नहीं समरे बेटा तो बेच के बेच लगा कहां तुम बड़ी मान दान के हबा ओने खाना पीना दुकान खलिया के अथी जे मारा कथी भेलै जैता? हैं बाप के बेच ना ले बड़ खेली दा के शौक होता। हैं बाजार के बेच ले छी कि ना? कथी भेलै? ए कथी भेलै? कथी भेलिए? आई गांव के ये ना मर्दाना रहै है। कथी भेलिए? आबै जाबै त मौगी मर्दाना के कथी जे बिकाती कथी भेलिए? हो कुछो न भेलिए बुझला। हाँ। ई हमर ननकिरबा है तोरो दुकान दुकान वाला छौ तू? हां हां वो किराना दुकान पर गेल छले हरान करै छले गा। हां केते जिदा है त तू जन्म देखबे कैलो। हाँ। ई कथी कहै छी कि हमरा ओइ बुढ़िया के किनदा आ बुढ़िया बुढ़िया के किनदा? हां आ बुढ़िया ल बिकाई त बड़ुआ जुआनकी के किनदा। इहे रीति रिवाज है गांव के। अरे रे एहन दुलारू बेटा रखने छे काल का तू बियाह करे त बियाह कर दिया आ काल का तू फेर मुंह में मुंह त दिया त मुंह में मुंह त दिया। पप्पा हो ए ओ हो हमरा तोरा मुंह में मुंह तक देखी त देखी त एहन एहन त भेलै। कोना मुंह ते दा ना के हम छी तोहर बाप के तू जे हमर बाप से। अभी कुछ नहीं भेलै बेटा के संभाल बेटा के संभाल एहन जिदा नहीं राख। चल तोरा हम घरे आए मुंह में मुत बाबा हमरे मुंह में। दुनिया में कि देख रे एकरे हां एकरे बेटा है। चल तू जाओ जाओ हम सब जा। जाइ छी जे है से ए दोस्त छी। दोस्त राम राम। राम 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 राम। केना है कतऽ गेल छली दोस्त? बाजार गेल छली दोस्त। अहाँ के एमर कतऽ जाइ छी बाजार? बाजारे दिसन कहले बैठल नहीं निमन लगै छै, कल जाइ छी घूम के चाय ताय ए, पीबै। बड़ी लेट से जाइ छी बाजारियो। चाय ताय पीबै, टाइम पास करबै आ चलि अयबै। अब बाजार में है अब कहाँ, बाजार तऽ उठि गेल। चलि गेलै बाजार। ए, मेघ पानी के समय ही बाजार रह जे उठि गेल। कथी ले दोस्त? यौ दोस्त की कहू, हमरा बेटा के जे है से मांस खाय के मन करी है आ परिवार के मछली खाय के मन करी है, तो दुनू कोई के तो बात राखे पड़ते। तो आधा किलो मांस ले लेलिया, 1 किलो जे है से मछली ले लेलिया। ठीक है, एना करू ना दोस्त, चलू ना जे है से खा लेब। कथी मछली? आ मछली खायब चाहे मांस खायब। नहीं छोड़ दियौ दोस्त, भऽ गेल। ए, चलू ना यौ। आ रह दियौ ने दोसर दिना खा। आ दोस्त चलबे करू ना। आब अहाँ कहली तऽ हम अहाँके बात रखली, बात बुझलियै? आ कोनो दिन खा लेबै ने। दोस्त हाँ। कोनो दिन कथी हेबे करी, चलबे करू। सुनू ने कहै छी सार, हम तऽ ऊपरक मन से पूछै छी कहीं सार चलि जती तऽ हमरा भारी न पड़ि जाय, मिल गेली ताहि दुआरे केहनो कऽ के झूठे फूसे के। आ दोस्त। हाँ दोस्त। आ सुनू ना, चलबे करू ना, अहाँके दोस्तीनी जे है से के हाथ से बड़ी नीमन बनाबियौ। दोस्त एना करू ना, अहाँ कहली हम बात अहाँके मानली, बुझली? कहाँ मानली? मानलिए नहीं, छोड़ दियौ ने दोसर दिन। ना दोस्त, हाँ, चलबे करू। आइ आइ छोड़ दियौ, हमरा कनी काम है की। अच्छा हौ तऽ छोड़ि दियौ। होते लू जाओ, जैसे नीक से बना सोना के खायब। आ होते आ दोसर दिन कोनो दिन। हाँ हाँ होते होते दोस्त। तो हम चलब, आराम से बैठ के खायब आ दुनू दोस्त बतियाब। बड़ी मिस्टेक भऽ गेल, एते जिद केलकै, बहुते दिन भऽ गेल माछो माउस खाय ला, बेकार ला कहि देलियै नहि जेबै। अच्छा एगो काम करै छी, बनबऽमे तऽ टाइम लगतै, आ जँ बुझि जेबै जे आब बनि गेल होतै तखनी पहुँच जेबै तऽ जरूरे खाय ला पुछती कि लद दऽ बैठ रहबै सोझे खाय लागी, छोड़बै कहाँ बहुत। लाउ ना जल्दी, बैठ ना बेटा, बैठ ना, बैठ। हमरा टीवी देखे खाय के मन। बैठ, टीवी देखे खाए अस्थिर से खोला टीवी देखे, जल्दी आओ ना। दे ना, भूख लागल। दोस्त, ए, दोस्त यौ। भेल लाई। ये ये ऊपर क्यों बुझेंगे? कथी कहले छलियो? ये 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 सुनो ना, ये जल्दी आओ ना, ये दोस्त आ ले आओ। दोसर जो न पीट न ढोल दोसर लो दी चाट लागी खै तू सभे पूरा अकेले त बुझी भाव कथी करिए। ये आबै छी, कोनो उपाय करो, सच्चा खैबे न करते जे ओकर सब खाना निकालि। गेट लागल हो, गेट ए, दोस्त यौ। लागल। सुनो सुनो। कथी भेल? कथी छोरा जे लागी भिन भिन निकल छलुआ घरे चले त खाय लागी। अरे पलटू जी चल अभी के फुट्टा खाना त जुन ढोल पीट के। अभी नहीं काटो, अभी नहीं काटो, गेट खोल दे, रही ना खाय ला। गेट खोल दे, चुप गेट दै छी खाय लागी। गेट खोल, गेट खोल दे। आओ। आ हाँ दोस्त। या। हाँ। दोस्त बैठू। दोस्त वजह से जे गेलियै ने हाँ से की कहू, हम बड़ सोचलियै बुझलियै। हाँ हम सोचलियै जे दोस्त एते हमरा जैसे खुशामद करलक जे चलू दोस्त खा लेब खा लेब, हाँ तऽ हमरो जैसे नहीं निमन बुझाइ लगे की ओ जे कहलियै ताहि दुआरे चलि एलियै। हाँ कहलियै आब दोस्त हमरा जैसे एते जैसे कहलकै या, आब अहाँके बात नहीं राखू सेहो नहीं भेल हमरा। हम कहलियै दोस्त के बात रखनाइ जरूरी है। दोस्त तऽ केना भेलै? हाँ हाँ ये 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 कोन आदमी कतऽ से चलि एलैया, अब केना कऽ के एकरा कही कि दोस्त हमरा भागि जाउ, कोन बहाना लगाउ, अभी बड़ी स्पॉटे पर पकड़ा गेल छी। आ दोस्त कोनो भाई ठीक ये है। सुनू ना, ये जुलुम भ गेलै। कथी? मांसली बना के देलियै बड्डे में। हाँ। से तो कुत्ता में माछ छू देलकै तू जो। अरे बा कुत्ता? हाँ कुत्ता छू देलकै माछ के। देखियौ, ए तेरी के यहाँ तऽ जे है से दोस्त जे है से कते दिन पालैया, अब एकर माउस खियानी के एना करू, उ कुत्ते छुअल वाला लाउ। नहीं नहीं दोस्त, माउस बड खराबी कर। नहीं, नहीं, दोस्त, सुनू ना, हमर बात सुनू ना। ए दोस्त हमरा दुख लागि जाता बात बुझ। नहीं, नहीं, सुनू ना। हे? एते दिन पहिले दोस्त माउस जैसे हमरा बड खराबी कर। नहीं, नहीं, पहिले हमर बात सुनू दोस्त। हमरा घर के माउस पूरे आलू जका सीजल है, लाउ कुत्ते सुनू छुअल ना, लाउ। माउस छोड़ दियौ, माउस हम अखन तक नहीं खाइ छी की। तऽ बगैर खाइल हम अहाँके केना पठाउ? नहीं तऽ मछली जे छलै ने, मछलिए लाउ ना। मछली। मछलिए, मछलिए कथी लाउ। भेल? के माय गे, कथी कहू आब, हमरा तऽ डर लगे अहाँ से कहू के। अरे बा कथी भेलै? कुत्ता छू देलकै आ बिलाइ चबर चबर क के मछली खाइ छलियै। आय अरे बा बिलाई के जाए से बिलाई मछली के छुदल की अब कुत्ता मांस के ए भगवान। एना करू। नहीं पिताब। कोनो बात हम नहीं पिताब, हम केला पिताब जाए से आप जे लिखल छै से कोनो बात नहीं, कुत्ता त कुत्ते होती। ए ए, बिलाई छुए वाला मछली लाओ। हाँ, ऊपरे ऊपरे। दोस्त सुनू ना, अहाँ के बात राखि ऊपरे ऊपरे होते छै। ऊपरे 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 दोस्त की भेल? सुनू ने दोस्त, अहाँ के बात हम राखि देली। अयली कि नहि अयली अहाँ के घर? हाँ। नहीं दोस्त, जब तक अहाँ जे बिलाई के छुअल जे नहीं खाबी माछ, अच्छा कुत्ता के छुअल जे माछ, हमरा तकलीफ हो जायत ना। सुनू ना हमर बात सुनू दोस्त, अहाँ हमरा कहली, अहाँ के बात रखली कि नहीं रखली? अहाँ घर अयली हम आ नहीं खाबी एक दिन तऽ कथी भऽ जेतै, दोसर दिन खा ए, एना करू बेगर खाय ले सुन ना, रुकू ना ना। ये ना कहे एते अइली है एते प्रेम से बिना खैले त नहीं जाय देब। हमरा एगो काम के जरूरी नहीं मन पड़ि गेल। जे है जुड़े हम से हम आगे हाँ, हाँ, अथी दै छी। अच्छा होते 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 लो लू दोस्त, अब दोस्ती के जाए बात न कटियो। हाँ रुको। ठीक है, अच्छा लाओ ना, आप कही दोस्ती नहीं तो जे है कुछ से है कुछ पाली, नहीं तो ओना हमरा बड़ जरूरी काम है, बात बुझलिए? आ की करबै दोस्त, जे है से आयल छलियै हम माउसे खाइ आ माउस के जे है से कुत्ता खा आ लेलकै। नहीं एती तो अहूँ के मन में तकलीफ तकलीफ। हाँ तकलीफ तो होय। लइए ने दोस्त के जाए से काम है। अर्जुन लेट रे। लेट भऽ रहल है। ये my, ये पानी ले त कनी एक लोटा। हाँ। वही अधल छोड़ा लेने नहीं ए आया। माय के की कहियो, देखी ने दोस्त के जे है से माउस खाए लागी रहलियै दोस्त, देखी ने ओहि माउस के जे कुत्ता छू देलकै आ कहै छी कुत्तो वाला छुअल खा लू दोस्त, कहै छी ना हम ना खेबै। आ तो तोहू सब केना खेबही तऽ? ए त फेंक देती, अब जब दोस्त न खाते हम केना एना करे दोस्त, अहाँ खाओ जाए से हम देखै छी। हाँ तऽ जो। चल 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 चल, ये मरा ये मरा तू ये मरा, एगो बात कहै छियौ। बड़ी टेंशन भऽ गेल, ते सोचि विचारि कऽ एलियै, कहलियै जाइ छी दोस्त घरे माछ माउस खायब, लेकिन नहि फँसली। गे बुढ़िया, ई हड्डी वाला माछ दे ना। दै छियौ रे, चुपे चुपे बोल ना। आ कते करू हो। हे एना कर ना, हमरा मुरा वाला पीस धरू ना। आ माउस कनि आब देबै भुट्टा वाला, बड़ निमन लगल खाय में। बाप रे बा, एके बाजी आह, एके पानि बाजी दे दे। एहन बेईमानी, हमरा तरकारी भात धऽ देलक आ अपने घर में जैसे माछ माउस खाइए आ कहिया बोलू कुत्ता छू देलकै आ बिलाइ छू देलकै, बोलू बाप रे चुप बाप ना ना। धीरे धीरे बोलो, ये दोस्त बैठल कथी कहते। आइ दिन से हम एकरा घरे आयब हम। हे कलेजी वाला पीस दी ना। ना नहीं खेबै हम। मछलियो कनी खा लेलु। अच्छा सुनू, हम देखै छी दोस्त के जाइ छै की लेती से। आय ए रे बा दोस्त, सुनो बा ये कथी बे? ए देखी ए दा अरे बा भाई गेलै। कथी भेल बा? रे अर्जुन ये ना। भातो सब जियान कऽ देल, कतऽ भागि गेल? ओकर बाप नौका छै, चाटे लागे। जन झाड़ा लागि गेल एक। झाड़ा लगत है पेचाप लगे। यही बड़ कर लागल है पानि पीने ई वाला। अरे तू खा ले रे। ना झूठ नहीं। ये छोरा ये सबर करू, बहुते हंस लेली। हड्डी छू ई चला था यार फिंगर। सुन के मछली के ये भेल नहीं, चलू खा लू गाना कर। काज रहले कि दोस्त अहाँ के केना हमर में ये है तो हमर वाला तो काम कर दे। सर दोस्त नहीं तर खाइयो गोस, ए दोस्त गोस खाइबे, गोस के तो छिलका मिलबे न आ करतो। दोसर दिन दोसर कोई के कहि दिया। हाँ चलू ये खाय तो चले चला नहीं होते। चलू बाकी ना फिर तो कहले चलियो कि नहीं, उ चले तो घास के तोरा सबके तो हमरे पाथी रहै छौ। ये आप कथी आप कथी सोच रहे छली? हम ले हमने दिमाग ले दी त खैबे कर दी, पूरा खाए ली तक। हाँ तो बुझ गेल तोर दिमाग कुत्ता से बड़का हो। हां आ तो पापा जा हमर बिलाई जका। हां ते तो तोरा सुपरे छिए। हाँ के हमरा से ऊपरे छै, भरे भरे जाइ छै बाधा पर जाइत रहै छै, एना ने करै छै। चलू घर में दही खाए लगे ना तुम छोड़ देबे। आ बिलाई त दूध पी छै आ कुत्ता गू खाइ छै। चलू घर में। नारिया कथी खाइ छौ? ये ये ए, ना तोरा त तो रहजू ना, आ खाइ दे तू कुछो। फेर दाम खाना ले तो छोड़ के भागल छी से। मांस खाय एते महंग 400 500 के मांस लाइ चलिए, 300 के मछली लाइ चलिए। दोस्त अहाँ के मन केना दुखाओ, घंटा दुखो सार बात नहीं तो तो ई देखै छी चना के तरकारी जेना घोड़ा रहे हमर दोस्त, घोड़ा जकाँ जे छै चना के तरकारी खिबैत रहलियै।